साइकिल पाछे आइ तेहन हाथ मारलू हन कि खाली सोना चांदी हाथ लागल हन। बाप रे बाप, खाली हमरा एकेटा डर या पुलिस, पुलिस वाला कहीं देख नहीं लिया। चलो भाई भाग दे, भाग दे, के लाइक देबै फोन पर, तकर बाद कतौ फेर करबै। जागते रहो, जागते रहो। पुलिस वाला लो भाई, हाँ, चुपचाप खराब हो जाए। जागते रहो, जागते रहो, जागते रहो। अरे चुत्ता है, चुत्ता कौन है, क्या कर रहे हैं? छल पेशाब कर ले हैं, पेशाब इतना रात के पेशाब करना है? का घूम रहे हैं? नहीं कतो छल, नहीं कतो एम ले आयल छलिए। हे झूठ बोले हैं। चल जाइ छी, जाइ छी, जाइ छी, चल जाइए जल्दी। दूसरा दिन देख लेंगे तो गाड़ दाग देंगे। चिंते नहीं है पुलिस सबके, खुद बुझे हैं भाई के जागते रहो भाई के, पूरा घूम रहे खेत में आ तब भाई के चोट्टा सब भाई के रात बिरात भाई के गाछी वृक्ष सब घूम रहा है। बाप रे बाप, खोलना के बेटा रे बेटा, गबा गबा कते देर लगा देली होबे में राय, कते देर लगा। हल्ला नहीं कर, हल्ला नहीं करो, हल्ला की भेलो, की भेलो? के बाल लगा लो, के बाल लगा लो। बात की, की बात भेलो? कला त घबरायल छ, कोनो बात किया? हाँ, हम बात है ना। की बात के बाबू गा, की बात बेटा भास्ता, की बात? आगे की एगो बात तोला पता छौ? कथी? आइ तो हम जाने बच गेलो छौ बलका भाग के बात। गो बाबू, गो बाबू गा, कैला कैला तोहर जान बच गेलो? कथी भेलो से गे बाबू? हमर चोट कतो नहीं लागल बेटा? क्या बाबू रे, कोई मरल को किया गो बेटा हमर? गो बाबू गे, इते जो जमत के किया बाजे छी, कोई छुइन जेते अगल बगल के आदमी जब तक के फेल हाँ। लेने के देने पड़ जेतु। की बात बेटा कैला? आबै छलियै ना, हाँ। चोरी कल के, चोरी कऽ के आबै छलियै तऽ पुलिस वाला गाँव में पहला दै छलै, थाल के पकड़ लेने छलहुँ। ओ तऽ हमर दिमाग छलहुँ यहाँ तेज कि हम चलाकी मारि के ओतऽ चलि गेल गेलियै। पुलिस वाला? हाँ। बेटा रे, कहियो धरा जेबे तऽ बड्ड मारि मारते, हमर सोना के मुंह कान बिगाड़ देते रे बाबू। नहीं ना जो कहलियै माय के खोल के कहाँ देखियो, कथी देखा ना पहले, कथी बेटा देखा दे ना बाबू रे, देखा दे ना कथी है। मत की नहीं तो देखो देखे के ना। चक्कर में लगा तो छपता बंदा फूल बन दे। हाउ वाह वाह, अते कीमती हार कहीं में आ गई। हम बाप जनम कहियो नहीं आके देखने चली रे बाबू रे बाबू। तोरे जिंदगी में आके देखे छी रे बेटा। ई गे बेटा जिंदा लगो तो तोरा की चपके नहीं आके देखे। कते बड़का बड़का हार सब है, कथी सब है के देख जा। मैं गई एगो बात कहियो? की? खोल पिला तू पहले। खुरपी? हाँ। हाँ, एकरा घर भी हो गे, एहि दुआरे जकला घर में चोरी के लिए ना अगर उ गलिए ते ओलिए ते तो पुलिस वाला ओकरा अंगना जेते आ पुलिस वाला के छपता बात को होते तो पुलिस वाला को उठ के छापा गांव में पा लेते तो अपनो घोल के तलाशी करते ना। कहली बेटा सही बात, कह दे छी। हट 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 लो, कथी खंड कथा कोनो दी खाना खुंडा गाड़ देबै तऽ कतबो कोई चेकिंग करो नहीं पता ना, चलते। हम नहीं खुद दै भाग ले बाबू रे, भाग ले। धर धर, निक जगह बेटा, निक जगह, निक जगह धर। आब तो पुलिस के नाम तकते तैयो नहीं मिलते ना। चल के आप तो मिट्टी में मिला दलिए। अगला मत क्या था? हट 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 हट। ये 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 अब अब हमर हाँ मत आए आप जाकर आलूक बेलू। आप तो कितनो चला के कोई तकते तो मिलबे नहीं करती। हमरा कते कस के डर भए गेल छल कि तोरा पुलिस कहीं पकड़ लेते त की होत। ने अब हम इकले छियो, अखन धंधा के त्याम भई। बाबू रे बेटा, निकले छ त एगो बात कह के छले। की बात, की बात? देखू कना ना, हमर प्यार सुना सुना है, प्यार में एगो पायल नहीं है, पायल जान देते देख। सुना हो? हाँ नहीं है पायल, देख छी। ए मत की नेता नहीं, पहले हमला कोई के चाहिए ना। हाँ? हाँ? ई बात हमला पहले कोई के चाहिए। एहि दुआरे पहले कोने लेकी त एते खालते आबि गेल तो ताहि दुआरे मैं तो यो घबला ना है। हाँ। अखन के तोल बेटा गेलो आ पायल लऽ के एलू। अच्छा जा बेटा जा बेटा, बच करे है, लेकिन पुलिस वाला सब सब बड़ खच्चर होई है। पकड़ लेते तो बड़ मार मारते रे बाबू हमर। सुना हमरा चिंता डर नहीं लागल रहे हरदम। अछिन बात देखल। बेटा हमर आशीर्वाद हमेशा तोहर साथ हो, जुग जुग जिया। नहीं तो चोरी कऽ के लाबत कि अपन घर द्वार बने नीक से। चल जो। हाँ चल चल। हे भगवान, हे भगवान, हमर आशीर्वाद हेबे हमर बेटा के साथ। तू अपन आशीर्वाद बने ने रखिया ताकि हमर बेटा के कतौ बालो बाका नहीं हुए। अब जाबे तक अबे है ताबे तक कनी एक नींद सुति रहै छी ना, नींद तऽ नहीं आयत लेकिन तैयो सुति रहै छी। अजीब आदमी है, मैं छुतलो में खी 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 कोले बुझक त दुल पाई तो लोभ हो गए। हालांकि हमको आदमी मिली मुगी एक नंबर के खचली चल बच गई। दिलों की मैं कि दुबई चल चल, हमको काहे पकड़ा? काहे न पकड़ेंगे? हमको न चल आए आए तो रात बिरात घूमता है का? चल अरे मुत्ती लगा था, मुत्ती करने आए हैं। लगा था हाँ। आपको तो दे देखिए भर के घेर में जनता लगा कर देंगे क्या बुझे? चल देखिए देखिए, बहुत खराब बात कहते हैं। कैसे खराब बात करते हैं? अरे हम चल चलबे हैं, आपसे बेसी हम अपने चालू पुर्जा है, अनते पकड़ते छुपक के। देखिए मुत्ती करने आए थे, मुत्तियों करने पर पल बंद है आपको। कथी कहिए तो है नहीं रात बिरात। अरे रात बिरात लगेगा तो हम जाएंगे नहीं। वो नहीं तो घूला में घूला नंग बैठे थे ना तो लुत्ती लेके आग बड़ा लुत्ती आना आना को दिया ना तो हमको दिमाग दे रहे हैं, हमको दिमाग दे रहे हैं, हमको हम पुलिस है तो बड़ बेवकूफ है, अब बड़ चोर बनो है तो बड़ चले। आप नहीं, आप नहीं आएंगे, हम गोल कान पकड़ते हम नहीं आएंगे, नहीं आएंगे। अब देख लिए तो पाती पाती डाल देंगे। ठीक है चल, हाँ ठीक है ठीक है। बाप रे बाप, इतना जाहुरी रात बिरात मुंह छाप के निकलता है। आप काहे इधर लाते हैं? हम तो पूरा गांव में पहरा देते हैं, जागते रहो कहते हैं, अनाचे रहते रहते हैं। ठीक है चल बुझाई दे ई भूतबा पुलिस है त्या छाल एते कलगल है कल हैं बुझाता भई लाती एक मतलब आते लाते छलबा सारा चोरवा बनोर समझ के बड़ी जाहुरी हो गया। ये नहीं बुझ रहा है पुलिसो अपने बच्चे एक पर एक जाहुरी रहता है, छुपक के पकड़ने के चक्कर में रहता है। भाई भाई के गश्ती वैसे ही करते हैं, एहन एहन चोर के बच्चे क्या होगा पकड़ के बच्चे डंडा के दे के बच्चे। देख देख के हम बेटा देखो गेट लगा, गेट लगा। बेटा बड़ धैर्य के लिए कतौ कोई देखल को तो नहीं ना? मत की देखल के तो कोई नहीं, लेकिन पुलिस वाला पकड़ लेने चलो गए। पुलिस वाला? हाँ। बाप रे बाप के बाप, तो कल ओकरा हाथ पे चाल तो तो चाल एक के बल कच के पक्का लगा उठा के बजा देलक हमरा। हाय, गदिया गदिया, ये मरो तू, ये मरो ना, हमरा तो डर लगे है कि घर तक नहीं पहुंच जाए। तोरा बाप पीछा चालुआ करते करते। पहुंचते, लेकिन हम दिमाग लग गेलिए आ ओकरा चंगुल से बच के हम चलि एलिए। अरे चिंता नहीं कर, के बार तेबार सबटा बंद है, बुझे सब सुतल है के, बुझला नहीं? मैगी मैगी, तू जे कोने चली पायल। हाँ। पायल लोग के चलि एलिए। गई मैं आगे पायल काट गेल हिया। ओ ये नहीं आई ना, ये नहीं आई ना, अरे बुद्धि ना, ये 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 आवाज बंद छे, पायल देखो ना। ओते कहै छै ने, कहि ना, या देखी देखी। गई मैं गई। देखी। कते सुंदर पायल है। ओ ग बाबू, ग बाबू, पता है ई पायल पेर के नहीं आब हम अब करबै हैं, छम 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 करबै पायल। गे मत की गे, छम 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 तू कहले रह, लेकिन हमरा अखन धंधा के टाइम है, हम लाइक नहीं थी, बुझली की? बाबू रे, ठीक है बेटा, जो जो पता हाँ। तोरा नहीं पता जो अखन भोलका टाइम, भोलका पहल है, कौन भोलका पहल पकिया नींद होए, जे अखन जे नींद पड़ गेल ते उ एक बजे 6 8 बजे उठते, से तऽ बुझली बात कि नहीं? सही छै, से हाँ। बात सही छै। ताहि दुआरे बाबू के बाबू हमर, अखन तोहर तऽ- नहाय तो केस नहि टूटा, नहाय तो केस नहि टूटा। मत की नहीं तो नहीं खन भगवान से दुआ मंगा कि बेटा फेल चल जाए तू। हाँ बाबू बुझली रे, कि नहीं? जल्दी अभी है, चलै केकरो छी। हाथ नहीं अभी, हाँ, चलै छी ना, ना? हाँ बाबू रे, हाँ। है, जल्दी से आबि जिया, जल्दी से। ठीक हो, ठीक हो। हाँ, जल्दी से आबि जिया। केता है, केता है। अब पायल हम पेड़ का तो छम छम नचबे, छम छम नचबे, भरि गाँव नचबे, हाँ। केता है, केता है। एक काम कर छी, धा धा का हम पायल पेर लै छी, जे सुख हमरा स्यापर में कहियो नहि भेल से सबटा सुख हमर बेटा पूरा करे है। कतैया कतैया नौकरी से बेसी पैसा कमाई के, लोग तो नौकरी में तो पैसा नहीं कमाई छै, तते पैसा हमर बेटा कमाई के। बाप रे बाप। ई छेद के हमरा पाछा पड़ गेलै, आय बुझाता, हे भगवान तू यहाँ बचै है छेद से। हमरे टाची लगे भागे है चोरबा, बिना छोड़बो ने तोरा। बाप रे। टंगरी के छिटका देबो टंगरी के रे, अंधरुआ के जंगल बाबू हो। बाप रे बाप रे, बाप रे। छोड़बो ने, छोड़बो ने, तो मार देबो। चोरी धंधा कर रहे हैं, हैं? चोरी धंधा कर रहे हैं। यो दरोगा साहब, चोर हम ने, चोर तो ई है सरवा। अरे चोर चोर, अरे चोर, यह चोरी धंधा कर रहे हैं। चलिए। हैं? क्या छोड़ेंगे आपको? सर सर, हाँ मारू मारू। चल मारू। चल, हमने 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 चल, हमने चल, हमने हमने चल चल चल, बाप बोलिए बोलिए। हाँ चल, हाँ हम ही चले, हम ही चले, हम ही चले, हम ही चले। ये धंधा कर रहे हैं, हैं? अरे बाप। सर। हवलदार साहब, या हवलदार साहब, या हमरा गोरा में से के दुनु अरे पायल चोरे चोरा बाप। लेलकैया। या हम हमर नानर सही है ना, सुगन चोर है। चलैया। सही है ना? या क्या को घर में किया चोरी? क्या को घर में किया चोरी? बोलिए जल्दी। गदाई गदाई या। चल गो चल गो। निकालिए सामान सब। यो चलो। यो जिंदगी भर के कमाई हम रखने चली। अरे बाप। आ, सब लेके भागल जाइ छै। साहब, हमर 10,000 के पायल छलक यो, अधरतिया राति में के बोलिए जल्दी। चोरा लेलक। चल। बोलते हैं कि नहीं बोलते हैं? चल चल तो गोल। गदाई गदाई या चोरबा। आप सब हाथ उधर लगा सकते हैं। देखो देखो देखो, अरे भौजी के पायल किया खोल। क्या बात है, हाथ क्या लगे? गोल बोले पायल। क्या बोल रहे हैं? पायल गोल। आप हाथ नहीं लगा सकते। हवलदार साहब, ये चोरबा है। कहते हम हैं तो आप हाथ क्या लगा? ए, सही को एक कानून हाथ में नहीं रही, कानून आप लोग के लेके चल जाएंगे, जाते आप निकलिए। नहीं हाथ में तो सर। क्या हाथ लगाते हैं? हो भाई, तो क्या कानून को न लेकर है? कानून को न लेकर है। हवलदार हमरा पर है तो क्या हाथ लगाया? सुनियो ना, हम नहीं हाथ हाँ तो चुपचाप रहे। एकरा जे सजा देवे के है से दियो, हमरा पायल के नाम मंगा दियो। चुपचाप रहिए, आपको हम नहीं दिलाएंगे। कितना अथी कर रहे हैं, बोलिए जल्दी। कतो रखे हैं सामान सब? घर पर लगे। घर पर रुके, फोन करते हैं, रुकिए। आपको बुझा रहे के है, लीजिए धराइए घर पर। ककरा दिए हैं? धराइए नंबर, धराइए नंबर, धराइए, धराइए, धराइए। चोरी क क के एकर माय सिखेने छलै इएह चोरिये करै लए। छलियै आप बताइएगा आप दैव हो दैव ए केहन सातिर चोर निकल ई सरवा पहिले गप करिया अपने। बाप रे बा जिंदगी भर के कमाई हमर लोग के भागल जाइ छै ए, हेलो हम दरोगा साहब बोल रहे हैं छिचकिल्ली कुमार है हमको नाम दरोगा साहब अपने कतऽ से बजै छियै चोर के पकड़े हैं आपे का बेटा है हमर बेटा हाँ चुनालाल चुनलाल ई की कहै छथिन दरोगा साहब ई की कहै छथिन हुनका किया पकड़ि लेलखिन चोरी करेगा एक डब्बा एक अट्ठासी रुपया लेकर भागता था हमर बेटा हाँ दरोगा साहब हमर बेटा के छोड़ि दियौ ना कैसे छोड़ दें अब पायल समझ के तीन गो के चुराया है दरोगा साहब हमर बेटा के छोड़ि दियौ जल्दी पायल दिया है तो लेके आइए नहीं तो फांसी का सजा हम दे देंगे से कह देते हैं चल चल पगले आबै छी अभी हम कलेक्टर के फोन कर रहे हैं अभी गाड़ी मंगा रहे हैं थाना से आबै छी आबै छी हम जल्दी आइए लेके पूरा सामान अच्छा ठीक है रखते हैं हम चल जल्दी आना। फिर क्या बोलते हैं ओ, ये पट्टे पर चीर देंगे नहीं चल सीधे चीर देंगे आओ नहीं चल सर देखिए नहीं चल सर यो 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 दरगोजा साहब फाड़ देंगे गाड़ में यो दरगोजा तब साहब पता चलेगा यो दरगोजा साहब एकरा उल्टा लटका दियो पहले फोन कर लेते हैं गाड़ी वाला के थाना के तब ले जाएंगे हाँ उल्टा लटका दियो नहीं चल चल यार चल कथी बोले छोड़ कथी छोड़तौ कथी पैसा आब नीक बजा चला कथी तोरा करबै? मन लगलौ चोरी करने में अथी है। निर्लज्जिया आँय? अरे इहे बाप। संस्कार दहो ये क्या बाप सिखा रहा है ये सिखा रहा है चोरी बाल बच्चा करना के लोग नीक संस्कार दै है। हमर बेटा है के कतौ पकड़ के रखने हमर बेटा के से नहीं जान कतौ हम तो केन हारबे कतौ कोई देखेबो नहीं करे है गन्ना के तो लोग सब है मैं लिए ने बाल बच्चा के अच्छा संस्कार दै यो दरगोजा साहब कहते हैं छोड़ दे कि आते नहीं तो आप पकड़ पीटेंगे छोड़िया भी छोड़िया भी अच्छा छोड़े छी छोड़े छी छोड़े छी छोड़िया भी रुक बेटा रे रुक ना रे चोरी कराने में नहीं मन लगता है अब पकड़ाता है अति करता है दिया लगता है ना नहीं मरे हमर बेटा का हैं? मर मर जैसे मर जाए किछु हो हम नहीं पूछते हैं ठीक है तो कहीं हम जनता का सेवा कर रहे हैं चोर सबके तो पकड़ चोरी करावे छै बेटा से बाल बच्चा के पढ़ावे चोरी के लिखावे नहीं माल होइए। से हराजा बनेला चाहे छी दूसरा के धन लेके धनवान बनेला चाहे छी शरम नहीं आवे है अरे ज्यादा धनवान बने के तो मेहनत करू ना ये पेड़ है, बेटा चोरी को करवा, चोरी करवाबेला सोना चोरी सब पेड़ बेटा का अरे नीक बुद्धि सिखाइयो पढ़ाइए लिखाइयो देखिए बच्चा के निकाल ना सिखबैत रहै छै जे बौआ चोरी कऽ कऽ के ला मारतौ पकड़तौ से नहि नहि ध्यान पड़ै है बाप रे बाप हमरा नहीं छला ते ध्यान रहैत रहतै ऐसा ही बेटा से चोरी करबैतियै रह आँय बाल बच्चा के लोग पढ़ावे है लिखावे अच्छा संस्कार दे अच्छा बुद्धि दे हम इसको ले जाते हैं हम इसको थाना पर ले जाते हैं हिनकर पैर पकड़े छै कथी पैर पकड़ते कतौ नहीं लगे हम ई सब नहीं पूछते हट जा। सबटा गहना गुड़िया आनि देलियै सबटा आनि देलियै गहना गुड़िया ये अल्लाह से नहीं होता है हमर बेटा के छोड़ दियौ हम फंस जाएंगे छोड़ देंगे तो हम फंसेंगे आपको कारण हम फंसेंगे चोर के कारण दरोगा साहब तो ले दरोगा साहब तू यहाँ हमला चपटा जी के लिए हम ले हम बाजी के जाए थे तब ले दिले बड़ कह देली बाबा तू रचिया निर्झमिया बेटा के कहलकै चोरी करे ला दुर्जा निर्लज्जी के हम मैं छी यहाँ तो बेटा से कैसे चोरी कऽ के ला बउआ अरे राम इसको आप से हवे करेगा फांसी के सर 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 बहुत सर, रुपया सब सर, हमर बात सुनबै। सबसे ज्यादा गलती बच्चा के ने बच्चा के गार्जियन के छै हिनका सबसे पकड़ू। बेसी तो गार्जियन के है। हिनका पकड़ू महिला पुलिस बुलाओ आ हिनका अंदर करवाओ करवाओ हिनका अंदर वएह ठीके रहतै नहीं दरोगा जी छोड़ दियौ कथी छोड़ दे छोड़ेंगे तो नहीं नहीं तो आपको काम लेके चल जाएंगे हाँ के बाद एहन गाड़ी मंगाएगा लेके तो हम चल जाएंगे हाँ के बाद हमर बेटा चोरी नहीं कान करतै पकड़े पूरा कुर्सी जब्जी हो जाएगा जमीन सब पर सुतना तक मानसिक कर देंगे क्या बुझ रहे हैं आपको कानून के आई के बाद उल्लंघन कर रहे हैं नहीं होते गलती सर नहीं जे जवान जब चोरी करे चले पहले दे लिया तो लगा बाबू लिया अरे बाप रे बाप देखिए अरे बाप जा देखथिन जा हमर सबके पायल। एते एते है। आँय? ता कही कि हमर पैर के पैर से खोल के ले गेला बाप मैयो करते करते आधा रात में हमर आ लाइए। घर लाइए पलाई। चोरी करेला हमरा हमरा मारत पायल हम मारे सर मारेंगे के थोपिया हम। हाँ चल अगले अगले पायल चला नहीं अपने अपने पायल है पाया है तो बाद में देंगे क्या भी आप दे देंगे अच्छा लीजिए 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 चोर के पेपर सामने में देंगे बनतै, थाना में दिखेतै रिपोर्टिंग करके जादे तब बुझ रहे। मिलत। अच्छा ठीक हाँ, ओना नहि। छोड़ दिया हमला छोड़ दिया खोलिए इसको रखिए सब गहना दऽ देलियै लिअ हमर दरोगा बेटा के साहब। छोड़ दिया आब अरे राम ले एहिमे राखू राखू जादे ही बुझ रहा है चोर बनोर दरोगा साहब सबटा गहना गुड़िया दऽ जाइएगा देलियै ना आब लेके? तऽ हमर बेटा के छोड़ दियौ साथे जाइएगा ना हाँ थाना पे चलबै सर थाना पे लिखने चलबै पड़ेगा हम सब लिख के देबै हाँ चलिए अब छोड़ दिया ना चल बेल होगा तब नहीं छूटेगा नहीं चल कान पकड़ नहीं लऽ जियौ थाना नहीं तऽ हमर बेटा के जिंदगी बर्बाद भऽ जेतै छोड़ अब दियौ बर्बाद हो किछु हम ना ना पूछते तो हैं बेटा के अहाँ स्कूल पढ़ैतियै रह ई नहि कहतियै रह अब बौआ बाद रे, जो में चोरी नहीं करिए करेंगे, सर। डकैती करिए कहै छी कि बालक छै छोट छै अगर एक थाना पर लऽ जेबै जिंदगी एकर बर्बाद भऽ जेतै बुझलियै ने अभी पढ़ लिखे अथी पढ़े लिखे के उम्र छै छोड़ दियौ पहिला चोरी छलै एकर आइ के छोड़ बाद दियौ एहन गलती नहीं करते ई तो राते से हम पीछा पीछा करते दू बेर हम ई बोला क्या हम पेशाब करने निकलते हैं बुझ दू बेर तेसर आदमी धरा गया सॉरी आखिरी गलती समझ के माफ कर दियो हमर बेटा के छोड़ दियो आइ के बाद एहन गलती नहीं करते हम एकरा से चोरी नहीं हम आइ के करबे बाद हम पलबै हम पलबै हम नहीं चोरी नहीं नहीं करिएगा चोरी धंधा नहीं कान पकड़ ले छी हम नहीं गलबे ठीक है हम तो छोड़ देबे करेंगे मैं बाद में देख लेंगे छोड़ेंगे नहीं ठीक छै सर ठीक है चल एहन मौका नहीं मिलत अब कहियो हमर बेटा नहीं चोरी तोरी करते अब पढ़ेबे आपको लिखेबे। संस्कार नहीं है ठीक है सर सर चलिए थाना पे सबको इसको हम अथी दे देंगे आ कहीं लिख देंगे वहाँ पर ठीक है, ना? ठीक आ सब सामान वापस करेंगे सब समझा रहे हैं बहुत बहुत धन्यवाद बहुत बहुत धन्यवाद चलो चुनमुनिया दा चल बेटा चल चल अब तो कहियो चोरी धंधा नहीं करबी कहियो नहीं तोरा हम पढ़ेबो लिखेबो सब्सक्राइबर बाबू अपने सब की देखे छियै अरे हम तो सुधरि गेली अपन बेटा से कहियो चोरी चकारी नहीं करेबे लेकिन अहाँ सबके हाथ जोड़ के कहै छी जेहन गलती हम करै छलहुँ ओहन गलती अपने सब नहीं करब बाल बच्चा के एहन चाल शिक्षा नहीं सिखेबे चोरी वाला धंधा अरे कुछ सिखाबी क्या तो नीक शिक्षा दियो पढ़ाओ लिखाओ ताकि आगे जाके अहाँके नाम रोशन करे ई नहीं कि चोरी चुपारी कऽ कऽ अहाँके नाम डुबा दिए अपनो थानामे जायत सबके साथ साथ लऽ के जायत एहन गलती कहियो नहि करब जेहन गलती हम करै छलियै बाल बच्चाके पढ़ाओ लिखाओ आ भविष्यमे आगे बढ़ाओ हमरा जकाँ गलती नहि करब चल बाबू चल बेटा